जय मिथिला जय मैथिली। केहन छी अहाँ सब गोटा? आशा करै छी अहाँ सब गोटा नीक हैब। हर हर महादेव। आइ छी माघी सप्तमी, तऽ हम नहा लेलहुँ यऽ भोरे भोर। माघी सप्तमीमे की सब होइ छै तऽ अहाँ सब गोटा जानते हेबै, जे मिथिलासँ छी तऽ हुनका सबके घरमे सबके घरमे होइ हैत। तऽ हमर पुत्र सेहो नहा लेलक यऽ। नहेलियै ने यौ? उठू ने। देखियौ सवेरे जे उठलियै बच्चाके नींद लागैए, लेकिन बच्चा सुतत नहि, ऑनलाइन क्लास हैत एकर। नहि ऑनलाइन क्लास नहि, टेस्ट हैत एकर। नहि रे, ऑनलाइन टेस्ट एग्जाम यानी। तऽ हमहूँ सब नहा सुना कऽ फेर ब्राह्मण खुएलहुँ। आओर रविए छी, ओना तऽ बहुत लोक आइ अरबो खाइए, लेकिन हम तऽ नहि खाइ छी। लेकिन फाइनली फिलहाल अभी आज यऽ बहुत बढ़िआँ दिन पड़ल यऽ, रवि। रवि छी तऽ रविमे तऽ अरबे खाइ छी, ओहि लए कऽ अरबा खायब। लेकिन माघी सप्तमीमे बहुत लोक अरबा खाइए। कहै छै जे केतने व्रत करलाके, हजार व्रत करलाके फल मिलै छै जे एहिमे नमक नहि खाइ छै, मतलब अरबा खाइ छै। ताहि लए कऽ खाना चाही जकरा सम्भव होइए। हम तऽ नहि खाइ छी, लेकिन आइ रवि छी तऽ ताहि खातिर हम अरबा खाइ रहल छी। रवि लए कऽ रवि करै छी ताहि दुआरे। तऽ बच्चो सब सएह खेलक कि अभी नाश्ता दही चूड़ा सब, किया तऽ ब्राह्मणके दही चूड़ा ही खुआ सकै छियै, नहि तऽ खीर आओर पुआ सब बनाकऽ, किया तऽ आइ मीठा भोजन ही करै छै ब्राह्मणो। तऽ नहि हम दहिए चूड़ा खुएलहुँ यऽ। नहेले छी आकके पत्ता माथपर लए कऽ आ बड़के पत्ता पैर तर लए कऽ, जकरामे की फकरा पढ़ै छै जानै छी? उठही ने तू, उठि कऽ। जकरामे की फकरा पढ़ै जानै छी? ऐरिन बैरिन पैर तर आ ईश्वर महादेव माथ पर। आकके पत्ता जे होइ छै ओ बाबाके चढ़ै छै ने, तैँ कहै छै ईश्वर महादेव माथ पर, ऐरिन बैरिन पैर तर। तब अहाँ सब गोटा हमरा फॉलो करू जाकऽ आओर चैनलके सब्सक्राइब करू, यूट्यूब चैनलके, आओर शेयर करियौ आओर कमेंटमे जाकऽ जे लिखना यऽ वएह लिख, बुझलियै? हर हर महादेव। बाय। काल्हि 26 जनवरी छी, तऽ बेटा हमर केश तेश कटा कऽ सब चीज कए कऽ रेडी यऽ। बाय बाय।